हेलो फ्रेंड्स। हेलो फ्रेंड्स। आमे देखो सब डॉक्टर चैम्बर्स मेंबर्स आज बाहरी सारी जो एक नुआ जगह एक्सप्लोर करने कोरापुट कौ जगह से पुंजीश्री। तो आज थिला संडे तो ऑलवेज आमर बुलाबुली प्लानिंग रही। ये हूँ आमर आसिक गाड़ी आसिक ठिया हो जाए। झुरी मली तोर चेहरा खाली खाली है मनर मैना ते देखला दिन उड़ी गला चेना एते सुंदरी केनता हेलु जाने जाना मते पागल कलु रसी देलु जानी जानी करी फसे देलु है मोर काली खरा दिन बिलिया चमकी जाउ छ गुरा गुरा मते तमे बजा करू छ हाय धांगेरी मते तमे बजा करू छ। कीड़ा जाउथला ता बटरे मुकिला को हुइसिल मार डकली ए कीड़ा आ आ आ देखो भाई माने आमे वर्तमान हम गंतव्यस्थल जाछि पहुंची जानिछु। तो आउ अल्प समय अपेक्षा आमे आपन को देखेबू पुंजीश्री कोन होची। हे फ्रेंड्स वर्तमान देखंतु आमे पुंजीश्री रो अल्प बाट पछरे अच्छु 200 मीटर पछरे अच्छु और ये सब आम मेंबर्स देखंतु केमिति धुआं बाहर अछि। आम सहित आपन जोड़ी होई कि रही थांतु आमे पुंजीश्री जाई कि आपन सेटे कोन कोन हमर सुंदर दृश्य अछि आमे आपन को देखेबू। ठीक अछि फाइनली भाई माने आमे पहुंच सारिछु पुंजीश्री को। देखंतु ये होची सेही पुंजीश्री रो ये स्मॉल व्यू आपण माने देखिबे हमको आगो को पूरा हमें विस्तृत भाव रे आपन को देखेबो केमिति कोन रहिछि पुंजीश्री रो सौंदर्यता। तो हे फ्रेंड्स देखंतु वर्तमान हमें पुंजीश्री रो वाटरफॉल रे आसी की एंट्री करि सारिया परे पानी रो मजा नौ जो हमें एबे आसी की एडे हाउ इज टुडे एन्जॉयिंग गाइस। यस लेट्स गो। तो लेट्स देखंतु ये होची सेही पटारू पानी सब आसी झरना रे बही बही का पानी आसी और एही बोटे एमती झरना रे बही बही पानी सब जाउची से पानी की जाउची देखंतु से काछ जमी रे की पानी से पटे एंट्री मारुची से जाईची। तो डीजे दिनेश साहू